एहि बेर के दुर्गा पूजा हम अपन नैहरे में देखबै, कते मजा एतै। भौजी रहतै, बाबू रहतै, हमर छोटकी रहतै, सब गोटे रहतै। भौजी गोर लागै छी। भौजी गोर होइ छै दीदी। अरे, हमरा तऽ गोर लागै छै। अरे भाई, से तो बना लेलियै। गिर जाब का? ये भाई। गे तू जुआन जहान छै, छट छट करै छै। हमरा शादी बियाह भेल, आब हम नहि ओते हिम्मत है हमरा। कहली एको बार फोनो तोनो नहीं केलिए, अचानक कहाँ चलि एलिए? हाँ, कने पता ये बाबू फोन केने रहे हमरा। बाबूजी फोन केने छलखिन? हाँ, कहलकै दाई आ ना, आगे एते सुंदर अपना गांव में दुर्गा पूजा के मेला लगै छै आ तू देख नहीं अभी। दीदी, हम कहलियै, नीक वाला बात है। जाइ छै अपन नहीं हो रहे दुर्गा पूजा एहि बेर देखब अपन छोटकी के साथे, भौजी के साथे, कते नीक लगते हैं। तू भने कहली दीदी चलि एली। हाँ, तऽ हमरा बड्ड नीक लागै है, कियाकि ओनाहु हमरा इएह महीना है ना। यह महीना? हाँ, आब कोई बात छठिया नहीं। के भोज खाइए के जाए। सही बात, छठिया के भोज दीदी। खाए के जाए। अहाँ के पाहुन मना करते रह गेलै ये गे ये गे मौगी, गे मौगी नहीं जो ना बकरी बिया वाला ह, लेकिन हम कहले जाओ वहां से मार लेब। एनाही दीदी। कहैत रहै छथिन। बढ़िया है, भौजी के फेटे बौआई हम ही रोला पर तो इमली हिले के नहीं मिलते। नहीं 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 भौजी है राम हिरोड़ा पर नहीं जा, बड़का झूला पर, टावर वही वाला तो झूला झूलै ना, छियै। ना ना, सुनै छियै जकरा कितने धिया पुता रहे है। हाँ। आइ काल्हि है यहाँ कते में कहूँ कोन ठीक टावर वाला पर झूलते ओते छिहल जेतै तब ओकर नाम की रखब पता या? अगर झूला पर होत त ओइ छोरवा के नाम रख देबै हवा हवाई। हवा हवाई। जा बाबू के नहीं देखै छी क्या? बाबू नहीं छौ घरे, कतौ दाइ। गेल हौ। आ, कतऽ? कहलहुँ कि खाना पीना है दाइ? अरे खाना पहिले पीना। बाबू कहाँ छै? दुआ पर छौ। दस बजा के ले जाना बाबू के जल्दी। बोला के लिए बाबू के। ठीक, हम गेलियो आब। हाँ, जो। दाइ, चलू घर में। आय, अच्छा रह दियो, अभी खाना पीना नहीं खेबे, बाबू हेतै ने तक नहीं खेबे सब गोटे साथे की। अच्छा ठीक छै दाइये। हाँ। हम एगो बात कहू? की? हे हे, एहि बेर में ना अहाँके भैया जे छथुन हाँ। से हमरा बहुते चीज बना देलखुन हँ। अरे वाह! हाँ। अच्छा चलो तो देखी तो भौजी के की की बना देलकै भैया। आउ देखा त कनी। दशहरा की एलै, लोक सब तऽ बेताहुल भऽ गेल छै। लोक कहै छै मेला ठेला, मेला ठेला, मेला ठेला। आँय, अरे मेलो ठेला तखने घूमैमे नीक लागै छै जब जेबमे ढौआ रहै छै। आँय, आ जब ढौए ढौए नहि रहतै तऽ की मेला ठेला घूमतै? आँय, की घूमतै? अरे जकरा पास पैसा कौड़ी छै साँझ भिनसर लोक 10 दिन घूमतै मेला ठेला, 10 दिन। आ जकरा नहि छै पाइ कौड़ी तऽ एक दिन जेतै, अपन माता रानीके गोर लगतै, खोइच भरतै, अपन चलि एतै। की करतै? हँ। लेकिन लोक समझै नहि छै। बाबू आउ। की करब? हाँ बाबू, हाँ हाँ बाबू। बाय गए गे, एना किया हफियाइत एले तू? हाँ बाबू, पता की भेलै? है दीदी आबि गेलै। दीदी आबि गेलौ? हाँ। गे के गे फोपी गे? हाँ। बढ़िया भेलै आबि गेलै, ओनाहितो मेला ठेला के दिन छै आ भौजाइयो के इएह महीना छै होनहारी होइला। आँय, रहतै तब ने करतै धरतै। हाँ तो चल ना दीदी बोलेल का घरे। चल चल चल। जल्दी चल। चल, कुट्टी बाधो में काटिए, जल्दी चल चल। कते सुंदर हार है, कते सुंदर मंगलसूत्र है। पता है ई मंगलसूत्र कते के बनला? कते के? 40,000 के। हाँ। हाँ, ओ नहीं बनावे छलखिन, कते रुसलिए फुललिए हाँ। तब जाके बना देलखिन। जो बात है भैया आके बड़ माने या। दाइ छ गे। गाय दीदी। गे दाइ। बाबू। कहाँ छ गे? गोर लागै छियै। आ निके रहा, निके रहा। कहाँ चल गेल छल तू? की कहै छ, माल जाल में ओझरा जाइत रहै छी। आ, बैठा ना। बैसा बैसा ना, हम बैसले रहै छी। नहीं नहीं, बैठा ना तू। कुट्टी काटे लगलियै गेल ले। अच्छा कुट्टी काटे लगल? हाँ। निके निके एला ने गे दाइ? हाँ बाबू, बड़ नीक। बढ़िया केला, तोरा मुँह कान देखै ले हमरा बहुत लिलसा लागल छल। आ यहाँ तोरा फोन कऽ के हम तोरा बजेलियौ। आ यहाँ दुर्गा मेला के बहाने चलि एलियै, सब गोटा से मिलो लेलियै। नीक केला, अरे नीक केला। दुर्गा पूजा में सब तरह अहाँके घुमा देब, पूरा दरभंगा अहाँके घुमा देब। अहाँ किया बाप घुमा रे देबै? दीदी के हम ले जेबै घुमाबै ला। देखो कनी भौजी के बात। भरल पेट बच्चा छै आ तब जेतै ई घुमै ले। तऽ की हम मेला घुमै ला नहि जेबै? जे भौजी, आ एगो बात बाबू, भौजी हर साल खोइच भरै छलै, एहि बेर केना करतै? गे केना करतै उ तऽ भगवाने के ऊपर छोड़ि आ ये दियौ। सतमी के सही के खोइच ने भरै छलियै? अहूँ बेर बेर खोइच भरबै। नहीं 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 ना, बेटी दी अब तरे छै कि दीदी तऽ ना खोइच भरै छै, माय कहैत रहै छलै। हम्म, सही से तऽ हमरा नहि बुझल यऽ। अच्छा कोई बात नहीं, नहीं भरबै खोइच। कहलियौ दाइ, खाना पीना खेला कि नहि? अरे नहीं बाबू, खेबै, तू खेलह? हम तऽ खाइए के गेल छलियै बथान पर। दाइ के दी, खाइ ला दी। अरे अच्छा दै दै छियै। ये दीदी चाय पानी दी। आ ना तोरा एक चीज कहै छियौ। कथी देखबै छी गे? बाबू आबै छियै। कहलहुँ कनी बेटी से बतियाब आ से देखब छौड़ी सब तऽ बाबूजी। दाइ के देखते जेना भऽ जाय है, नहि भऽ जाय है से नहि जान। की बात दाय, जे हमरा घर ने बजा के लोलही कोई गै खास छै दीदी, की? खास बात है तो ता पर हम तोरा देखबै छियो। कथी गाय? देखबी तब ना। हम ना पैसा चुरा चुरा के जमा करे छलियै हँ। कहिला? मेला देखैला। मेला देखैला? कते देखी पैसा? कते पैसा छै। हाँ रे वाह, है ना बहुते पैसा। गै दैया, गै दैया, बहुते पैसा त जमा कऽ के रखने छी गाय। अरे राम हिरोला पर हाँ, मिलबै। तऽ एहि बेर तोरे से हम सब पैसा खर्चा करबेबो। नहीं हाँ, ना। टावर वाला झूला पर झूलबो, गुड़िया किनबेबो, हाँ सब कुछ करबो। अरे ना, आ तोर जीजा जिला डरा डोर किन दीही, नहीं तो नहीं झूला ना। किन दीही। तू झूठ बोल। देखी एगो बात कहै छियौ। हाँ हाँ भौजी, चाय पी लिअ ना। अच्छा ठीक छै, आबै छी। अरे राजी, चल चल चाय पी पहिले। हाँ ये ला। बड़ा हमके भऽ गेलै। हाँ। हाँ, एते नहि प्रेम राखू बहिन से। अच्छा। एक दिन सासुर चलि जायत तऽ अहूँ कानब, अहाँके बहिनो कानत। किया ना अपना दीदी से प्रेम करबै ना? भौजी, हम तऽ सोचै छी कि अपने दियर से करवा दीतियै छोरी के। सेहे नीक रहत, ओनाहु अहाँके बहिन बड़ा उमकैया। केहन बात सब अहाँ हमरा लग बाजै छी? आँय, अहाँ सबके लाज धाक नहि होइया? तऽ बाबू तू दूरी दिसन चल जा ना। जो, हम हैया बाहरे में बैसै छी, बाहरे में चाय पियै छी। अच्छा पिए तू। ला, एहि साइड में छियौ हम। हाँ बाबू। तू सब बात याद जते चल बतियाइ। कहीं के लाज नहीं लगै छै। आपके लाज नहीं होइए तेरे अहाँके बाप का कर दे तो केहन मन हो जात। ठीक है दीदी। ठीक है भौजी, आप खाना निकाल दिया। निकाल दू? अच्छा ठीक छै। जो ना पानि लेके आ ना। पहिले के ठीक, हम आबै छी। कनि घर में देखै छियै, घर में देखै छियै। हाँ, गे माँ के कते सुंदर गौर गहना है, कते गौर गहना है, बाप रे बा, कते गौर गहना तो हमर स्या कहियो सपना में नहि बना देते। एक काम करै छी, एक काम करै छी, एक सबटा के राखि लै छी। बाप रे, ई गहना लगता हम ई गहना फेर कहूँ छम छम करबै, छम छम। छोटकी के पर्स में पैसा बहुते छलै, बहुते पैसा जमा कऽ के रखने है। आय दिया के दैया, कते पैसा है। हाँ ताहि निकल जाइ छियै एतऽसँ, ताहि निकल जाइ छियै। एहिसँ पहिले के बुझाउ कि हम गौर गहना पैसा चोरा लेने छियै, एहिसँ पहिले हम निकलि जाइ छी, निकलि जाइ छी। भौजी ये, ये भौजी, कहली कि हम जाइ छियै, अहाँके पाहुन ने फोन केने। हाँ भौजी, अहाँके अरे खाना निकाल ले छी, खाना तऽ खा लिअ। नहि खा भौजी, गै गाय नहि खेबौ। के तोहर जीजा फोन केने छलौ हन, कहलखिन हँ कि बकरी बिया गेलै, जल्दी से आबल, एगो बच्चा लटकले छै। बकरी बिया गेलै तऽ नेमहान सब चीज कऽ लेथिन। एगो बच्चा लटकले छै, हुनका बुते घिचल नहि होय, हमरा कहलकै जल्दी आन तऽ बच्चा के गे कुछ दीदी, भऽ जेतै। गे दीदी, तऽ रुक ना, हम तोरा लागो चीज लेके आबै छी। नहि नहि नहि, अखन कोनो रुक चीज ना, नहि। रुक ना। अरे अखन कोनो चीज नहि, जदन दही है, बाद में, बाद में। सुनो, 500 रुपया में से नहीं तोरा दे नहीं दे। नहीं, रुक नहीं गई, रुक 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 रुक, अरे छोड़ दे गाय। हम 500 रुपया लेके आबै छी दीदी। नहीं जा जा जा। बाबू, गोर लगै छियै। की भेलै? बकरी बिया गेल, तोहर पाहुन फोन करै छलखिन हँ। हम चलै छियै बाबू। गाय हाँ, बाबू, सुन। फोन पे बतिया लेबै, फोन पर। दाइ, अरे अचानक दाइ चलि गेलखिन। की भऽ गेलै एकाएक चलि गेलै से? बाबू, हम एको गो रुपया नहीं है। पता 2500 रुपया में रखने छलियै हम जमा करके मेला देखैला, नहीं एको गो रुपया अभी तो। कतऽ घोसिया के तू सब राखि दै छिकै बाबू, अभी तोरा सबके ठेकाना नहि रहै छौ। हे भौजी, अहाँ ले लिया। है, अहाँके दिमाग खराब है? अरे हमरा के पैसा कथी लेबै? गिदिया गिदिया, हमर गहना ऊपरे में है, बक्सा में नहीं रखल। जाके देखे ला। गिदा गिदा। बुझहक, लुटिस करवा दे जाइ जो, घर में लुटिस करवा दही, बिलंती के पहरा लग जाए कंत्रास के। हाँ, बाबू, दीदी आले तखन हमरा पर्स में पैसा छेबे कर। आइ तऽ एखन तुरंत की भऽ गेलै? बाबूजी, बाबूजी, हम नेट गेली, बर्बाद भऽ गेली। की भेलै? गाना जे टेबुल पर रखले छलै से टेबुल पर गाना नहीं है। अरे भाई, अहाँके गाना जेबर नहि या टेबुल पर, ओकर पर्स में पाइ नहि है, तऽ ई कतऽ उड़ि गेलै ये? आँय? आँ, ये धरती खा गेलै कि आसमान गिर? बाबूजी, एक बात सुनथिन, अपना अंगना में तो कोई नहीं अइले है ना। आँय, अभी दाइये आयल छलै। हाँ। दाइ आयल छलै ना? हाँ। हम दाइ के सबटा गहना देखलिए है। हाँ। हाँ, अखन दाइ गेलै है बाहर तऽ गहना गायब है। है, ई की बात बाजलू अहाँ? हमर बेटी चोरनी, हमर बेटी चोरनी जे, आँय, जे यहाँ हमरा बेटी के ना फंसा रहल छै। तऽ हिनकर बेटी नहि चोरलकै तऽ हमर गहना लेलकै तऽ लेलकै की? है, जमीन ले। चोरा के लेके गेलन गहना। अरे हमार बेटी किया ई अपने घर में चोरी करते? ठीक छै, अगर हिनकर बेटी चोरी नहीं कलकै है तो ओकर पीछा करथि। अगर दूध के दूध आ पानि के पानि हम नहीं कऽ देलियन तऽ हमर हाँ तो चल। तो चलू। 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 अगर नहीं हमर बेटी चोरे नहीं रहते तकर बाद अहाँ के देखा। अच्छा ठीक छै, हमहूँ तकर बाद देखायब। हमहूँ चलू। देखबै। गेदा गेदा, अते घर गहना लगा तो पैसा लगा हम घर से निकल गेलो, आब कोई नहीं पकड़े वाला हमरा। ई सब कत साव लगे, बाप रे बाप, आबि गेलै, बुझि गेलै किया आ, आ, की बात दाई, हमरा जल्दी कल के आबे ला फोन कर के ना लटक ले बच्चा गए जाय दे ना हमरा, हट ना, छोड़ ना, नहीं गए, हट ना, टेम्पू पकड़ा के है गए, खिचबा नहीं करे है, खिचबा नहीं करे है। जा दीदी। टेम्पू पकड़ के, टेम्पू पकड़ के, टेम्पू पकड़ के, टेम्पू पकड़े के कोई बात नहीं। हाँ। टेम्पू अहाँ के बाबूजी जाके पकड़ा देतै। बाबू तो अपने बूढ़े है, बाबू बता की होता कोई बात नहीं, हम अहाँ के पहुंचा देब। एते तू धरफड़ा धरफड़ा किया? बाबू तो फिर बिया गेले, तूने बुझे छे एगो बच्चा लटकले है कहाँ ना। अरे कोई बात नहीं, तोहर सास ससुर छौ ना, सिया छौ ना गे, सब कह लेते तोरा गैस। उनका वो तो नहीं होई बाबू, हो हमरा बिना को तू काम नहीं होई। चुप चुप। बाबू टेम्पू रिजर्व कऽ के लियाऊ। नहीं, एगो बात बता। की बाबू? ओ कखन कोनो बात के जवाब दे के हमरा पास समय नहीं छै, तू बात किया? अरे चुप हुआ है, कोनो बात के देबे के समय नहीं छै। कहा लियाओ? हाँ ना, अकेला छोटे है। चुप, घुसकी के तू पाँच चोरेली? हाँ। पाई? हाँ। हम? हाँ। हम दाई बा, हम दाई बा ये यानी कि तू सब पीछा करते रहो, हम चोर हां, हम चोर हम तो नहीं रहबे, हमरा नहीं रहे के, हम नहीं रहबे, बना देला हमरा, चोर बना देला अपने नैहर में। सही से खा हो ना, सही से खा हो ना, कथी बिन बिन के अरे रुको बाबू, रुको। तू पहले ई बता। अपने घर में हम चोरी करबे? भौजाई के गहना जेवर सब चोरेली? हाँ। भौजाई के गहना? हाँ। हो जाए बा, हो जाए बा, ई सब सुने से पहले उठा किया ने लेला हमरा, उठा ली तो। नाटक नाटक करू नाटक। हमरा ई कहै के तात्पर्य तू सब ये जे बछड़ी बैग देखा दही नहीं ले लिया तो मार झगड़ा करे, भौजी घरे गाड़ी दै छै। बुढ़वा के जिंदा जला देबै, बुढ़वा के जिंदा जला देबै हम। देखी, हमरा कहै जिंदा जला दे। अरे जिंदा जरावे मारे के बाद जरा, हमरा कोन मतलब है? गई। लेकिन हम कुछो नहीं लेने छी। आ ई गोची के ठर से तोरा गाय बाप के मार देतो, जिंदा जला देतो, ऐसे कोनो मतलब नहीं रहतो। नहीं, तू लेने छी त बाजी ना गे। हम चोर चोर? अरे हम पर्स देखती। चेक कऽ दै छियै। छोड़ो हमरा, कहै छी भौजी छोड़ो हमरा। क्या से रहू अहाँ? छोड़ो। नाटक भऽ गेल अहाँके बहुत नाटक, नाटक से करू। देखै छी। दे दीदी। जल्दी चेक करो। तू नहीं ले ले छी त तोरा में डर कथी के? हाँ, देखी चेक घुसकी, कर दे। छोड़ो हमर हाथ। कर दे। हाँ। अरे जे सोच रहे ना, उ डराय नहीं है। हाथ छोड़ हमर। ई केकर है? ई केकर है? गदैया गदैया, यहाँ तऽ हमर गहना छै गे। गदा गदा, सब ठंडा फूट गेल, अब की होता है? बाबू हमर पैसा देखा ना। तोहर पैसा? हाँ। देखै छियै, सबटा है कि रे नहीं? बाप। हाँ, सबटा है, सब गहना है, जेना ही बनल है तेना ही रखल हे है। भगवान, अब की होते है, अब की होते है? बाबू तो हमरा दुस के मार देत, दुस के मार देत बाबू हमरा, की करू? कहाँ है? भाग जाओ की? कहाँ? आय, हे भगवान। हाँ, बाप रे, पूरा हमर रुपैया। देख। ओ ये तोहर पाई हो गे? हाँ। गे गे कुलाछनी गे। हम जाइ छी। गे। हम नहीं रहबे, हम नहीं हर गुड़ के कहियो नहीं जेबै, हम नहीं हर गुड़ के नहीं जेबै, हम हमरा चोर कहैया, इनिया। हमरा चोर कहैया। चोर कहै छियै? चोर के चोर ने कहते तऽ कथी कहते? गदाइ, आइ देख देख पिता। गे यहाँ काज कर छै नैहर में जाय के? हाय, चोरी के काज कर छै गे? हाय, ये ना में केना सासुर में तोरा बास हो गे? बाबूजी, केना एक सासुर में नंबर के हिनकर बेटी चोरनिया छल, एक नंबर के। हम नहि बुझै छलै कि हमर ननद एहन निकलत। आँय, बुझा। अपने घर में अपने बुझा। डाका डालै छी। आइ गे, ई सब आदत कहिया से तोरा भऽ गेलौ गे? आँय, ई सब चोरी के काज कहिया से सीख गेला गे? सासुरो में किया नहीं ते सामान सब चोरबै छी दोकान? जब नैहरा में चोराबै तऽ सासुर में छोड़लो होतै कि सासुर में चोराबै होतै? हम तऽ सासुरो में चोरबै छी गे? बाप रे बाप, आइ गे गे, सासुर में जब चोरबै देबी तऽ की कहैत हेतौ गे? एक दिन की कहैत हेतै, बाप में इएह संस्कार देने है कान? एक दिन हमरा तऽ बुझ पड़ै ई मोबाइलो जे है से एकर चोरिये के है। सही पकड़लिए, ये हम मोबाइल चोरी कर लेने तो हौ दैबा, हौ दैबा। आके पाहुन के रहे दुकान वाला बांध देने। बुझथिन। हो दैबा। बुझथिन। आ हौ, देखी ई तऽ- सब दिन देखबै से पहिले किया ने उठा लेला हौ? हम ना बहिन समझ के तोरा पैसा देखल, हम कते दिन से जमा कऽ के पैसा रखने छल, तू केना चोरा के भाग जाइ धुर जो छी? गे। लाज शरम नहि भेल दीदी तोरा एको रत्ती? आँ? अरे अपना से तऽ ताहि दुआरे देखलियै कि ननद आयल है, सब कुछ देखा दै छियै। आ देखी ना भौजी जे हमरा बोले छले जे अहाँके बहिन लग तऽ भौजी से झगड़ा एको राति तू केलियै। बाप आँ? बाप के भाई के पाप के लाज नहीं रखल ही? इज्जत प्रतिष्ठा गिरबै ला चाहे छै? एहन कोनो इएह बात चोरी नहि के काज करै छै। हम अरे अपने तोहर सही में कोनो गलती धंधा नहीं कहिया छै। से सिखल कहिया नेचर सिग्नेचर इंसान के कखनो नहीं बदल अरे हम सकैया। अपने मने नहीं सिखलिए, हम तो एक दिन देख लेलिए इस करैत। केकरा देख लेली चोरी करैत? ओ, छठ के सामान खरीदे ला मैं गेल रहे ना। हाँ। हाँ, बाजार। हाँ। तो वही ला माय अगरबत्ती चोरा के घुसिया लेलकै। बाप रे बाप, गे बुढ़िया गे, गे मरबा के मरली ही आ गुण के बदला अपगुण बेटी के दऽ के गेलही। तो ये सब सीख गेलिए। गे गे कोनो नीक संस्कार सिखेने रहती, नीक ज्ञान देने रहती तऽ आइ की काज तऽ बेटी तोहर नहि करितौ। बाबू गलती भेल, अब माय आ के तू ऊपर से ताकैत रहबे, टुकुर टुकुर देखैत रहबे, तोरा नीक लागै हौ? बाबू ऊपर में केना बसना भऽ गेलौ गे बुढ़िया? बाबूजी बकवास नहीं करथिन, अपन बेटी के एतऽ से दफा करथिन आ कहि देथिन कि आइ दिन से हमरा ना घर पर नहीं आबे। गलती भऽ गेल, गलती आब बाप करब। अपना सासुर में रह, भऽ गेल। महिला के आब हम तोरा से कहियो नहीं बात करबो। देख बेटी, तू बेटी डाटी छै आ तू जे चोरी वाला काज करै छी, कतौ पकड़ा देबी, कते बड़का बेइज्जती वाला बात हेतौ। आँय। नहीं अरे करब। लड़का जूता ना खरीदे सबसे। सही बात, ताहि दुआरे आइ सब चोरी करनाइ बंद। अगर हम चोरी करबै तऽ हमर बाप मरि जाय। बुझो अपने बाप के क्रिया। हे तऽ हमर क्रिया खेला। हाँ। लेकिन चोरी नहीं करी। नहीं करबै तब तोर आ क्रिया जाहि दिन चोरी करबी ताहि दिन बुझे जे दिन तू काला बाप बाबू के क्रिया खाई तू फेर जाकर चोरी कर नहीं लेबी। करबै, आगे बाबू से बढ़ के चोरी करना कोनो धन संपत्ति पक्का है। कान पकड़ू। बेटी, हाँ। इज्जत उठ प्रतिष्ठा बैठ लोक करू। बचा के चलै छै। हाँ, ई भेलै ने बात। इज्जत प्रतिष्ठा लोक बचा के चलै छै, कखनो गलत काज नहि करी जैसे मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सासु नैहर के गिरे। ठीक छै बाबू। तो चल ना, मेला देख के जइहे आब। नहीं, बकरी बिया गेल है, जाइ छी। फेर फेर झूठ ई बात झूठ है। नहीं, जाइ छी। देखलखिन बाबूजी, हमरा कहै छलखिन हमर बेटी चेरनी नहीं है, आ हम की कहलियन? हम साबित कऽ देबन। आब के मुख तनाइत भऽ गेलन। सही बात अहाँ कहलू कनिया। चलू आब, चलू। चलो तऽ घर। अब हमरा बुझाइया हमर बेटी चोरी के काज नहीं करत, कियाकि आब हमर शपथ खेलक हन। आँय, आ आब जे करतै तऽ बुझियौ बाप के मुँहे नहि देखतै। आँय, हमे जहर माहुर खा के मरि जायब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै हमर बेटी के छिचा बिचा केहन छलै। आँय, आइयो चोरी के काज करतै जर जनाना भऽ के? अहाँ सब कहियौ तऽ। आइ नैहरमे चोरेलकै गहना जेबर पाइ कौड़ी, काल्हि खुना भेने जाकऽ बाजार हाटमे चोरा लेतै, कते बड़का बेइज्जती हेतै। आँय, आइ नैहरके लोक छलै तेँ ने छोड़ि देलकै, आब हजार हाट बाजारमे करतै तब कते बड़का बेइज्जती हेतै, पकड़ा जेतै तऽ। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। चोरीके तऽ काज करबे नहि करू। कहै नहि, चोरीके धन मोरीमे आ पापके धन प्रायश्चितमे। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटी करै छै।